आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन पहिल पत्रसक ई पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के प्रथम अध्याय के 5 पद सँ लऽ कऽ 9 पद धरि देखब। तहन आजुक अध्ययन हमरा सब एहि अध्याय के 1 पदक पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहल छी, अर्थात आजुक दिनक के 1 पदक के, जे 5 पद अछि। अहाँक विश्वासक कारणे परमेश्वरक सामर्थ्य अहाँक ओहि मुक्तिक लेल सुरक्षित राखैत छथि जे एखनो सँ प्रस्तुत अछि आ कालक अंत में प्रकट हुअवला अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय आ तकर 5 पद में। परमेश्वरक सामर्थ्यक अनुसार राखल गेल अछि। ध्यान देबेक, परमेश्वरक सामर्थ्यक अनुसार राखल गेल अछि। एहिठाम प्रभुक सामर्थ्यक अनुसार जे जोर देवल गेल अछि, एहि बातक हमरा लोकनि देखै छी जे एकटा बात शक्तिशाली शब्द अछि, जाहि शब्दक प्रयोग एहिठाम भेल अछि। परमेश्वरक शक्तिक अनुसार विश्वास कयल अर्थात विश्वास कयलाके कारणे अहाँके लेल ओहि बातक राखल गेल अछि। दोसर गपमे परमेश्वरक शक्तिके अनुसार जाहि बातक ऊपर अहाँ विश्वास कयलहुँ हेँ, अहाँके विश्वासक अनुसार ओ बात अहाँके लेल राखल गेल अछि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल हैत। कथा एहिठाम एक गोटेक अछि जे बड आर्थिक रूपे विचित्र छलाह, अर्थात ओ टाका खर्च नहि करऽ चाहैत छलखिन, मुदा एक शब्द ओहिठाम बताबै छलाह जे कब्रक पाथर बाजल जाइत, ओ खर्च करबाक लेल तैयार भऽ जाइत छलाह। ई बात अछि, ई एकमात्र शब्द अछि हुनका प्रभावित कयने छलाह। ओ परमेश्वरक वचनक द्वारा सुरक्षित कयल गेल छलाह। विश्वासक द्वारा उद्धारक दिस लोक जाइत सकैत, मुदा ई बात मसीह के महिमाके प्रकट करनाइ सेहो थिक। हमरा सभक अपन अपन जिनगीसँ मसीहके महिमाके सेहो प्रकट करबाक अछि। एहि बातक ज्ञान, परम ज्ञान आ सत्य ज्ञान हमरा लोकनि पवित्र बाइबिलमे सीखै छी। आ संत पौलुस एहि बातक कहैत छथि। फिलिपियोक पोथी 1 अध्याय तकर 6 पदमे जँ अहाँ पढ़बै तऽ पायबै कि एहिठाम संत पौलुस एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान करै छथिन। हमरा तऽ एहि बातक भरोसा अछि जे ओ अहाँमे नीक काजक आरम्भ कयने छथि, ओही तकरा यीशु मसीहके दिनक पूरा करताह, अर्थात यीशु मसीहके दिन धरि पूरा करतथि। एहि बातक अहाँ देख सकै छी फिलिपियो पोथी 1 अध्याय के पद 6 मे। एहिठाम एकटा परिष्कृत मसीही गप अछि। एहिठाम हाड़ और मौसके प्रश्न आबि रहल अछि। आ जँ अहाँ किछु शिक्षा प्राप्त कऽ नेने छी तऽ हमरासँ बड अलग कयल गेल लोक नहि भेलहुँ हेँ, किएक तऽ विश्वासी भेलाके कारणे हमरा सभक हुनक उत्तर आ प्रत्युत्तर देबाक अछि। उत्तरवादी आ विचारवादी सेहो बनबाक अछि, जाहिसँ परमेश्वरक महिमाके हमरा लोकनि अपन अपन एहि जिनगीसँ प्रकट कऽ सकी जे जिनगी हमरा सब गोटेके प्रभुके दिससँ भेटल अछि। संतुष्ट एहि बातसँ रही जे प्रभुक लोकक अहाँ किछु बता सकलहुँ हेँ आ प्रभुक लोकक अहाँ किछु सिखा सकलहुँ हेँ आ प्रभु एहि बातक ज्ञान अहाँके देलनि आर एहि बातक लेल अहाँ प्रयोग कयल गेलहुँ हेँ। हम अपन ऊपरी हिस्सासँ कऽ सकै छी वा आबै छलहुँ हेँ, किएक तऽ प्रभुसँ बुलाहट की अछि, ओ तऽ मसीहके बुलाहट अछि। एहि बातसँ सेहो हम सन्तुष्ट नहि छी। हम जिनगीके सन्तोषजनक नहि पाबै छी। अहाँ अपन महिमाके प्रकट करनाइ अर्थात प्रभु यीशु मसीहके महिमाके प्रकट करनाइ विश्वासी जिनगीके सर्वोत्तम काज थिक। एहि दुनियामे, एहि संसारमे जतेक लोक छथि, जँ अहाँ हुनकासँ गप करबनि तऽ अहाँ पायबै कि सन्तोष वस्तुतः किनको लगमे नहि छनि। मान लियौ जिनका 1 लाख टकाके जरूरत रहनि, जँ हुनका भेटा गेलनि तहन कालान्तरमे हुनका 2 लाख टकाके जरूरत भऽ जाइत छनि। मुदा 2 लाख टका भेलाके बादो एहि तरह हुनक पिपासा बढ़ल जाइत छनि आ हुनका सन्तोष कहियो नहि भेटैत छनि। अर्थात मनुख वस्तुतः एहि संसारमे सन्तोष नहि राखैत छथि, अर्थात सन्तोषी नहि छथि। हाँ, हम अहाँके एहि तरह पूछि कऽ बता सकलहुँ हँ जे पवित्र पोथीमे एहन कोनो पद अछि जे पवित्र विश्वासीके जिनगीके जीबाक आह्वान करैत अछि। ओ एहि बातक कहियो नहि कयलथि। हमरा सभक लगमे एकटा पुरान स्वभाव अछि आ इएह पुरना स्वभाव हमरा सभक जिनगीमे जाबे धरि रहत ताबे धरि हमरा सब मसीहके संगे सच्चाइके साथ नहि चलि सकलहुँ हेँ। तहन कोशिश करबाक जरूरत अछि कि अपन पुरान स्वभावके त्याग करबाक आ तकरा बाद मसीहके नव स्वभाव रूपी चद्दैरके ओढ़ि लेबाक अछि। तहने हमरा लोकनि एहि धरती पर प्रभुके संगे रहि सकलहुँ हेँ। बा कहियो कहियो ई बात भऽ सकै छै कि हमरा सभक पुरान स्वभाव आबि जायत, मुदा तकरा शीघ्रतामे त्याग करबाक अछि। मुदा बहुत लोक एहन छथि जे शीघ्रतामे चिड़चिड़ा जाइत छथिन, अर्थात हुनका आदत भऽ गेल छनि बेर बेर एहि तरहक विचार करनाइ, एहि तरहक स्वभावक देखौनाइ। हम एहि बातक अपन पत्नीसँ कहैत छी, हुनका एहि बातमे लऽ कऽ आगाँ बढ़ैत छी। प्रभुके एकटा महान दास एहि बातक बाजि रहल छथि, हम अपन गप नहि कऽ रहलहुँ हेँ, ई नहि बुझबै जे हम अपन पत्नीके विषयमे अहाँके बाजै छी। प्रभुके एकटा महान दास अपन पत्नीके विषयमे, हुनक धीरजक विषयमे गप कऽ रहल छथि। ओ कहलनि कि हमरासँ बेसी हमर पत्नी धीरजबन्द छथि, किएक तऽ जहिया कहियो हमरा सभक जिनगीमे मुसीबत आबैत अछि, हुनका मोनसँ, हुनका मुखसँ हम कहियो ओ शब्द नहि सुनलहुँ हेँ कि ई की भऽ गेल, ई किएक हमरा जिनगीमे आबि गेल। मुदा ओहि कालमे हुनका आओर हम मुस्काइत देखैत छियनि। तहन एक रोज हम हुनकासँ पुछलियनि कि की अहाँ एहि तरहक परिस्थिति अयलाके बादो किएक मुस्काबैत छी? ओ बाजली जे अहाँ नहि जानै छी, परमेश्वर कहैत छथि कि अपन सब कालमे आनन्दित रहू आ आनन्द मनाबैत रहू। एहि बातक ज्ञान अहाँक वा हमरा भऽ सकैछ जँ हमरा सब सत्य रूपेँ प्रभुक अपन जिनगीमे अनुसरण करनाइ आरम्भ कऽ देब। अपन पुरना स्वभावके जँ हम नहि बदलि सकलहुँ हेँ वा जँ हम नहि बदलि सकैत छी तहन कोना कऽ संतोख हमरा सभक जिनगीमे आयत? एहि संसारमे एकमात्र एकटा एहन बाट छथि जाहि बाट दऽ कऽ अहाँ पवित्र जिनगी बिता सकलहुँ हेँ आर पवित्र जिनगी आ पवित्र आत्माक सहायतासँ हुनक शक्तिके अहाँ प्राप्त कऽ सकै छी। आ ई सबटा बात प्रभु यीशु मसीहके दिससँ सम्भव अहाँके जिनगीमे वा हमरा जिनगीमे भऽ सकैछ। सबटा बातक अहाँ पवित्र आत्माक सहायतासँ राखि सकलहुँ हेँ आ इएह ओहि दिन धरि अछि जाहि रोज अहाँ स्वर्गमे रहबाक हेतु अपन प्रभुके महिमामे ठाढ़ भऽ जायब। अर्थात पवित्र जिंदगी बितौनाइ, आत्माक साथ चलनाइ, एहिठाम प्रभुक आत्मासँ मतलब छैक आर प्रभुक आत्माके साथ अपन जिंदगीके रखनाइ बड्ड महान काज अछि। एहि बातक अहाँ बड्ड वा हमरा सभक देख सकैत छी आ इएह सबटा बात प्रभु यीशु मसीहक संगे अहाँक रिश्ताके निर्भर करैत अछि। दोसर गपमे ई सबटा बात प्रभु यीशु मसीहक संगे अहाँक रिश्ताक ऊपर निर्भर करैत अछि कि अहाँक सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक संगे कतेक प्रगाढ़ अछि। हमरा सब एहि अध्यायक मुख्य पदक लगमे आबि गेल छी जे मुख्य पद अछि पद 6। एहि बातसँ अहाँ बेसी आनन्दित होइत छी भने अहाँक अखन किछु कालक लेल तरह तरहक परीक्षाक द्वारा दुख उठाबऽ पड़ि रहल अछि। दोसर गपमे दुख उठाबऽ पड़ल होइक। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। विश्वासक सताव और सुरक्षा समस्त बातमे आनन्दक जन्म दैत अछि। ओ सब एहि बातक कऽ सकैत छथि जे अछि, अर्थात त्रिएक परमेश्वरक स्वभाव ओ हमर प्रभु परमेश्वर थिकाह जे अपन महिमाक अनुसार एहि कथाके कहैत छथि आ अनुग्रहमे एहि बातक प्रकट कऽ दैत छथि। यह सिखबाक अछि। ओ अर्थात परमेश्वर बड अनुग्रहकारी छथि। ओ हमरा सबसँ बड प्रेम राखैत छथि। आ तहन हम एहि बातक कहियोक आ एहि कथाक बाजियोक आ एक बातक कहबाक प्रयास सेहो करियोक जे प्रभुमे अहाँ आनन्दित रहू वा आनन्दित आ मगन भऽ जाउ। एहिठाम दू शब्दक एके संगे अर्थ आनन्द मनाउ आ प्रभुक लेल परीक्षामे पड़ू। बड अजीब जकाँ लागैत अछि। एक बेर आओर सुनियौक, एहिठाम दूटा शब्द एके संगे आबैत अछि जे अहाँ आनन्द बनाउ आ प्रभुक लेल परीक्षामे पड़ि जाउ। पतरस एहिठाम सांसारिक परीक्षामे पड़लाक कारणक ऊपर गप कऽ रहल छथि। मुदा ओ परीक्षाक काल बड पैघ नहि छल वा अहाँक जिनगीमे परीक्षाक काल बड बहुत पैघ नहि रहत जँ अहाँ एहि बातक अपन अनन्त जिनगीके ज्ञानसँ सीख लेने छी आ तुलनात्मक कऽ कऽ देख रहल छी। आजुक युगमे वर्तमानके जिनगीमे हमरा ऊपर जतेक तरह तरहक परीक्षा आयल अछि ओ मनोवैज्ञानिक भऽ सकैछ। मुदा एहि तत्ववादमे आजुक मण्डलीमे लोक बहुत आबि गेल छथि आर इएह तत्ववादी ज्ञान मनुक्खके परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि। मुदा पवित्र पोथीमे तऽ एहि बातक ऊपर बल देवल गेल अछि जे हमरा सभक पूरा मनुखत्वमे आगाँ जेबाक प्रयास करबाक अछि। आ अहाँ हमरा सभक लगमे दुःख उठाबै छी किएक तऽ हमरा सभक विश्वासक जिनगीमे बड़ मजबूत भऽ कऽ अन्तरण ज्ञानमे एहि बातक करबाक अछि। हमर मित्रवर, एहि बातक अर्थ ई बिल्कुल नहि अछि। बहुत सतावक बादो हमरा सभक परमेश्वर बड़ महान छथि आर हमरा सभक लेल एकटा महान साम्राज्यक रखने छथि आ हमरा सभसँ ओ ततेक प्रेम कयने छथि कि हमरा सभक लेल महान राज स्थापित कऽ कऽ राखि देने छथि पहिनहिसँ, जाहिसँ हमरा सब हुनका संगे बैस कऽ लोकक न्याय करबै। अपन हाड़ मौसक देहीमे प्रभुक एहि मलिनताके नहि देखियौक, किएक तऽ प्रभुक मलिनता अहाँके झलकत, किएक तऽ हमरा सब अखन हाड़ मौसमे छी। किएक तऽ परमेश्वर हमरा सभक विकासक लेल काज कऽ रहल छथि। ओ मात्र एकटा एहन व्यक्तित्व छथि जे हमरा सभक व्यक्तिगत जिनगीमे मसीहके शान्ति आनबाक प्रयास कऽ रहल छथि। प्रभुक विकासक बाट बहुत प्रकारक परीक्षाक द्वारा आबैत अछि। देखियौ, एहिठाम एकटा विचित्र बात हमरा लोकनि देखैत छी। हमरा सभक पछिला पोथीमे एहि बातक बताओल गेल छल जे ई तऽ बड गम्भीर रिकॉर्डिंग अछि। अर्थात एहि बातक अहाँ एहि तरह देख सकैत छी, जहन अहाँ बहुत बहुत परीक्षा दऽ कऽ जायब तहन अहाँ बुझियौ कि अहाँ प्रभुक बहुत बहुत नजीकीमे आबि रहलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह एहि बातक बाजने रहथि जे कोनो बातक लऽ कऽ चिन्ता नहि करब। ओ बाजने छथि जे संसारमे अहाँके दुःख तऽ होइत, मुदा ओहि सबसँ हम अहाँके उबारि लेब। और इब्रानियोके पोथीमे एहि बातक बतावल सेहो गेल अछि। जँ अहाँके स्मरण हैत तहन अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ। याकूबक परीक्षा और परीक्षणक विषयमे ओ लिखैत छथि, आ परमेश्वर ई बात प्रभुक लगसँ हमरा एहिठाम आबैत छथि। आ संत पौलुस सताबऽके विषयमे बहुत किछु बताबैत छथि, और अब पतरस ठीक ओहि कथाके कहैत छथिन। हम ई जानैत छी जे ई बात बड्ड नामी नहि अछि जे प्रभु अपन सताव और परीक्षाक द्वारा हमरा सभक जिंदगीमे विकास आनै छथिन। आ लोक ई बुझैत छथि जे बहुत लोक बड्ड महत्वपूर्ण छथि, ओ अपन काजक द्वारा अपन विकास करैत छथि। ई तऽ बड्ड गम्भीर बात भऽ गेल जे लोक बुझैत छथि कि हम अपन काजक द्वारा अपन जिंदगीमे विकास लऽ अनलहुँ हेँ। ओ अपन कथाके कऽ रहल छथि। हमर मित्रवर, हमरा सब किछु नहि कऽ सकै छी जाबे धरि प्रभु हमरा सभक हृदयमे काज नहि करताह आ जाबे धरि हुनक काज करनाइ हमरा सभक जिंदगीमे आरम्भ नहि भऽ जेतैक। अर्थात प्रभुक काजक आरम्भ भेनाइ हमरा सभक जिंदगीमे विकासक आरम्भ भेनाइ अछि। हमरा सभक इएह बात सर्वदा स्मरण रखबाक अछि जे हमरा सभक सताव सर्वदाक लेल नहि रहत, बड कालक लेल नहि रहत। पौलुस सेहो एहि बातक कहै छथिन, किएक तऽ हमरा सभक इजोत बड एम्हर ओम्हर भऽ रहल अछि। ओ तऽ अछि, मुदा बड कम दिनक लेल। और ई बात हमरा सभक बड आनन्द आन्तरिक रूपमे सिखबाक अछि। एहि बातक विषयमे ओ बाजि रहल छथि, जहन हमरा सब ई देखै छी ओ तहन एम्हर ओम्हर भऽ जाइत छथि। आब जाबे धरि हमरा लोकनि एहि बातक सीखै छी ताबे धरि ओ हमरा लगसँ पड़ा जाइत छथि। तहन केकरो देख कऽ स्वयंके दुखी नहि करियौक, मुदा प्रभुके देख कऽ स्वयंके आनन्दित करियौक। दोसर कुरन्थियो पोथी तकर 4 अध्याय 17 पद और 18 पद एहि कथाके कहैत अछि, किएक तऽ हमर कने कालक छोटटा कलेश एकटा एहन चिर स्थायी महिमाक उत्पन्न कयलथि जे अतुलनीय अछि। हमरा लोकनि एहि बातक देखै छी दोसर कुरन्थियो पोथी 4 अध्याय के 17 पदके। एहिठाम सांसारिक तकलीफक ऊपर बताओल गेल अछि कि कने कालक लेल अहाँक तकलीफ होइत, मुदा ई तकलीफ अहाँके अनंत कालक शान्तिक दिस लऽ जायत। दोसर कुरन्थियो पोथी 4 अध्याय तकर 18 पद सेहो एहि बातक कहैत अछि, हमर नजरि ओहि वस्तु पर नहि जे देखाइ दैत अछि, मुदा ओहि वस्तु पर अछि जे अदृश्य अछि, किएक तऽ देखाइ देबऽवला वस्तु सब तऽ अल्पकालीन अछि, मुदा अदृश्य वस्तु सब तऽ चिरस्थायी अछि। एहि बातक हमरा लोकनि दोसर कुरन्थियो पोथी 4 अध्याय के 18 पदमे देखै छी। संसारक वस्तु जे हमरा लोकनि एहिठाम देखै छी ओ सबटा मुरझा जायत, ओ सबटा समाप्त भऽ जायत, ओ सबटा विनष्ट भऽ जायत, मुदा जाहि वस्तुके हमरा लोकनि नहि देखै छी वा देख पाबै छी ओ तऽ चिर अस्थायी अछि, और वएह वस्तुतः वास्तविक वस्तु अछि, आ सात्विक विधा वएह अछि, वास्तविक आनन्द वएह थिक। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय के 7 पद एहि दुआरे जे अहाँक विश्वास जे आगिमे तावल सोनासँ बेसी बहुमूल्य अछि, परखल गेला पर यीशु मसीह के प्रकट भेलासँ प्रशंसा, महिमा और आदरक कारण ठहरिक। एहि तरह एहिठाम पत्रस बता रहल छथि कि हमरा सभक मन, हमरा सभक ज्ञान, हमरा सभक काज सब किछु परमेश्वरक महिमाक लेल ठहरिक। एहिठाम पत्रस बड विचित्र उदाहरणक प्रस्तुत कऽ रहल छथि, मुदा ओ बड अद्भुत शाब्दिक प्रयोग सेहो कऽ रहल छथि। ओ शब्द अछि बहुमूल्य। ओ एहिठाम एकटा वास्तविक संतक जकाँ काज कऽ रहल छथि आ हमरा सभक एहि बातक बता रहल छथि जे बहुमूल्य ओ वस्तु थिक जाहि वस्तुके अहाँ परमेश्वरक नजरिसँ देखै छी, मुदा जाहि वस्तुके अहाँ अपन नजरिसँ देखै छी ओ वस्तु बहुमूल्य नहि थिक। मुदा परमेश्वरक पराज्ञान जे प्रभु यीशु मसीह के पवित्र वचन छनि ओहिसँ हमरा लोकनि सीख सकै छी। ओ हमरा कहली, आर बहुमूल्य की अछि? हमरा लोकनि जानैत छी कि प्रभुके वचन बहुमूल्य अछि। एहि कार्यक्रमक माध्यमसँ हमरा लोकनि ओहि बहुमूल्य वस्तुके सीख रहलहुँ हेँ आर अपन अपन जिनगीमे लागू कऽ रहलहुँ हेँ आर अपन अपन जिनगीके खजानामे खूब नीकसँ जमा कऽ रहलहुँ हेँ। शायद वएह बाजली जे किछु बात बड्ड महत्वपूर्ण हैत, मुदा जहन लोक हुनका दान दैत छनि तहन ओ महत्वपूर्ण भऽ जाइत छथि आ जहन लोक हुनका दान नहि दैत छनि ओ महत्वपूर्ण नहि होइत छथि। एकर मतलब इएह भेलै कि स्वार्थक कारणे लोक हुनका महान कहैत छथि आ स्वार्थ जहन हुनक पूर्ति नहि होइत छनि तहन हुनक महानता घटि जाइत छनि। अर्थात हमरा सब एहिठाम संसारिक गप कऽ रहलहुँ हेँ। पवित्र पोथी एहि बातक कहैत अछि कि हमरा सब गोटेक महानता और गंभीरता आ सत्यता आ परीक्षाक कालमे सदैव ठाढ़ भऽ कऽ अपन पवित्र आत्माक आह्वान करबाक अछि। ओ एहिठाम हमरा सभक विश्वासक परीक्षाक विषयमे बाजि रहल छथि। अहाँक विश्वासक परीक्षा सोनोसँ बेसी महत्वपूर्ण आओर बहुमूल्य अछि, किएक तऽ जहन सोनाक भट्ठीमे दऽ कऽ ताबल जाइत अछि तहन ओ पक्का भऽ जाइत अछि। इएह बात परमेश्वरक परीक्षा छनि, जहन ओ अहाँक वा हमरा परीक्षा लैत छथि। दोसर गपमे जहन ओ अहाँक वा हमर परीक्षा लैत छथि। ई हमरा सभक लेल सोनो आर दोसर बहुमूल्य पदार्थोसँ बेसी बहुमूल्य अछि। एहिठाम सोनाक भट्ठीमे गेनाइ सोनाके बर्बाद कऽ देनाइ नहि अछि, मुदा सोनाके आर बेसी चमकदार आ महत्वपूर्ण आ सकारात्मक आ बहुमूल्य बनेबासँ अछि। पिता परमेश्वर एहि तरह हमरा सब गोटेके परीक्षामे आनि कऽ आर बेसी महत्वपूर्ण, आर बेसी नीक, आर बेसी चमकदार अपन नजरिमे बना रहल छथि। तहन जहन प्रभु परीक्षा लऽ रहल छथिन एहि बातक छोट गप नहि बुझबिक। आ जहन आजुक दिनमे परमेश्वर हमर परीक्षा लैत छथि तहन ओ हमरा सभक आगिके भट्ठीमे दऽ दैत छथि, मुदा एकर अर्थ ई नहि भेल जे ओ अहाँके बर्बाद कऽ देतथि। अर्थात ओ चाहैत छथि जे अहाँ बर्बाद भऽ जाउ, मुदा एकर अर्थ ई कहियो नहि लगायब। अहाँ आर हम मजबूतीके साथ एहि परीक्षाके कालमे ठहरल रही, एहिके लेल प्रार्थना करबाक जरूरत अछि। अपन जिनगीमे हमरा सभक जहिया कहियो एहि तरहक बाट आबैत अछि हमरा सभक प्रभुके नजरिमे आगाँ जेबाक अछि। दोसर गपमे आर हम एहि बातक बुझी जे परमेश्वर जतेक महानताके साथ काज कऽ रहल छथि कि वएह महानता आजुक युगमे अछि। आर आब समोन पतरस किछु बातक बहुमूल्य बता रहल छथि। अहाँ तऽ हुनका नहि देखलहुँ हेँ, एहिके बादो अहाँ हुनकासँ प्रेम करैत छी, आर एना तऽ अहाँ हुनका एखनो नहि देखैत छी, एहिके बादो हुनका ऊपर विश्वास करैत छी आर एहन आनन्दसँ आनन्दित होइत छी जे बखानसँ बाहर और महिमासँ परिपूर्ण अछि। एहि बातक हमरा लोकनि पत्रसक महान सात्विक ज्ञानक दिस जाइत ओहि विधाके देखै छी। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय के पद 8 में। ई पद हमरा सभक बड़ महत्वपूर्ण बातक सिखबैत अछि। ओ तऽ प्रभु यीशु मसीह संगे 3 बरख धरि छलाह, मुदा ओहि कालमे तो बड़ खराब जकाँ असफलताक जकाँ हुनका जकाँ रहलाह। बहुत विद्वान सब एहि बातक मानै छथि, मुदा कालांतरमे जहन हुनका पराज्ञान भऽ गेलनि, जहन हुनका प्रभु यीशु मसीह के प्रयाण भऽ गेलनि, जहन ओ प्रभु यीशु मसीह के प्राण ज्ञानक सीख लेलाह, जहन ओ प्रभु यीशु मसीह के सात्विक ज्ञानक सीख लेलाह, जहन ओ प्रभु यीशु मसीह के वास्तविक प्रेम के बुझि गेलाह, तहन हुनका एहि बातक के पराज्ञान गंभीरता के साथ भऽ गेलनि। अर्थात हर हुनका जिंदगी में परमेश्वर के महान प्रेमक झंडा फहराबऽ लागलनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी जे गलीली झीलक कछार पर प्रभु यीशु मसीह स्वयं हुनकासँ भेंट करैत छथि आर हुनकासँ गप कऽ कऽ जाल पानिमे देबाक लेल कहैत छथि। आ ई हमर माननाइ अछि जे पत्रसक लेल ई बाट जोहनाइ छलैक आ ओ बाट जोहि रहल छलाह जे प्रभु कहिया आबि कऽ हुनका ई काज करबाक लेल कहथिन। ई हमर माननाइ अछि। अर्थात ओ इनकार नहि कयने छलाह। जतऽ प्रभु हुनका कहलनि जे एहिठाम अहाँ जाल धऽ दियौक पानिमे, ओ ओते धऽ देलनि। देखियौक यूहन्ना रचित सुसमाचार 21 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। ओ पुछलनि जे की अहाँ हमरासँ प्रेम करैत छी? ओ एहि बातक तेसर बेर पूछने छलाह। ओ बजलाह जे अहाँ जानैत छी। तहन ओ बजलाह, प्रभु यीशु मसीह कहलनि, अहाँ हमर भेड़ाके चराउ, अहाँ हमर भेड़ाके रक्षा रखवाली करियौक। यूहन्ना रचित सुसमाचार 21 अध्याय के 17 पद में हुनकासँ स्वयं प्रभु यीशु मसीह बजलाह कि एहि बातके तहन अहाँ रक्षा रखवाली करियौक। एहि पदक आखिरी प्रभाग अछि। एहि बातक लऽ कऽ प्रभु बड एम्हर ओम्हर नहि जा रहल छथि, ओ बड सोझ शिक्षा जा रहल छथिन। प्रभु यीशु मसीह कहलनि, अहाँ हमर भेड़ाके चराउ। सोझ गपमे देखियौ, प्रभु यीशु मसीह हुनकासँ कहलनि, अहाँ हमर भेड़ाके चराउ। यूहन्ना रचित सुसमाचार 21 अध्याय 16 पद आ 17 पदमे हमरा लोकनि एहि कथाक एहि घटनाके देखै छी। एहि सत्यक ओतऽ प्रकट कयल गेल अछि। आर आब पतरस अहाँक वा हमरासँ बाजि रहल छथि। तऽ इएह पतरस ओ छलाह जे पेंतिकोस्तक दिन पहिल बेर प्रभुक वचनक लोक सुनौने रहैत, अर्थात बड अधिकारक साथ प्रभु यीशु मसीहक वचनक बाजने रहैत। आब हमरा लोकनि शनै शनै आजुक दिनक अध्ययनक आखिरी पड़ावमे अर्थात आखिरी कालमे आबि गेल छी। एहिठाम आब अहाँसँ हम विदा लेब, किएक तऽ घड़ी बाजि रहल अछि कि आब जाउ, अहाँके बेरा भऽ गेल। हमरा विदा दिअ। पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।